जाइ छी आम बिछै लए, कियाकि रातिमे बिहाड़ि आयल छलै। बाप रे बाप, पूरा आम सब पताल लागल हेतै गाछीमे। जाइ छियै बीछ लेबै। अच्छा अच्छा, एतुका आम तऽ सब छाला सब बीछ लेलकै। आँय, आब कतऽ जाउ? जाइ छी बड़का गाछी, बड़का गाछी। एते नहि, एते नहि, एको टा आम नहि। ले छाला छै, छालके लेत भऽ गेलै। देखी, सब आम बिछले जाइ गेलै। आँय, माय कहलकै जब वो आम बिछने या ओकरा किछु के अचार बना लेबो आ किछु दऽ देबो भुजकालमे पाकै लए। हम जाइ छी बड़का गाछी, बड़का गाछी। बाप रे बाप, आम बेचते तऽ बाप रे मजा आबि जेतै। हँ, कतऽ जइए, कतऽ जइए, कतऽ जइए? अरे चल, कतऽ बिछिए, कतऽ बिछिए छै ने जाइ। अरे बा या या, अरे बा, बाप रे बाप, पथाल चिराइतमे अंधर तूफान आयल छलै। आम बिछै लए जा रहल छी। बाप रे, गिरल तऽ खूब हेतै। तऽ के आयल छलै से आ एक बोरा बिछ लेबे करबै। साला नहि तऽ भागले। छाले ले, कहै छौ बिछै लए नहि। कथी रे? छाल हम पहिले, हम पहिले ली। मारि देबो छाला, मारि देबो। मारि की देबो। बुझै छी रे? पथियामे कहै छौ हाथ नहि लगबै लए, पथियामे हाथ नहि लगबै लए। लगे भेल। हाल तोर बाप के हौ? हँ। हाल बिछलिए हौ आ तू तू लऽ लेही? लबे कर। कहै छौ हमर पथियामे काम छोड़ि, हमर पथियामे काम छोड़ि दही, नहि तऽ छाल मारैत मारैत चोथा कऽ तोरो मारि देबो। कोन? अरे बा, अरे बा, बाप रे बाप, सबके बेटी हमर आम भेलै। ओए ओए, तोरा मारि देबो, आ मारि देबो। छाल छाल की बुझै छै? के बुझै छै? कथी छोड़ ले। हमला मन लेबही, हमला मन लेबही ले। हमर की? छाला एते तोरा मुश्किल बेसी छै। भऽ तू नहि देबही। एते मुश्किल छै हम आम बिछलहुँ हन आ तू तो हमर आम लेबही? लेबे कर। ये छाले गाय फाड़ि देबो। छाल एक महीना छाला, एक महीना ले। छाला मला तोहर मला मन तोर कथी? आम बदले नहि देबो। छाल जितिया लिखाल हो। तोरो लिखायल छौ जितिया। आम लेबही तू? ए छाला, ए मारि देबो छाला। तोरो मारि देबो। कोई ने बाप काम देला तू। तोरो ने देतो कोई बाप। देखबी तू। हम देखबै। देखबी। देखबै, देखबै। ए, मारे लगबो तो कोई ने नाना काम देला। तोरो मारे लगबो तऽ कोई ने काम देतौ। छाल देखू ने। और हमारो बपते थी जान। हर जा। बपते थी जान। तोरा से कब रे? छाल ले ले, ले ले। ले ले। ले ले। ले ले। मटल कऽ देबो छाला अखन। तोरो मटल। मटल कऽ देबो। देखै छी तोरे देबो। चल। अरे तू कतऽ कतऽ भाग छै? तू कतऽ भागै छै? छाल तोला जकाँ छीटल पोख। तोरा जे छै लुट्टी, लुट्टी। ले छाला। लुट्टी। तू हमर आम लुट्टी। नहीं हुआ तब रे। हमर आम लुट्टी करबी? करबे कर। हमर आम लुट्टी करबी? ओए भी कर आ तू। आ फलदा लेबो छाल। फटिया ले। खाली एकटा आम लऽ कऽ देखी, देख लियै खाली। साला कहाँ के ने तू आ, छोड़ दे रे। आन आन छाल, छाल एको टा आम बेच के देखा तू आइ। बिछुए। आइ देखा। बिछी बिछी। छाला कह जो हमर आम छोड़ के बात कर। तोरो कहै छै हमर छोड़ आम के। छोड़ के बात कर। तोरो छाल कहै छौ। तेल बदला दऽ देबो। तोरा खेलता छु रे। आ गई, आ गई, आ गई, आ गई, आ गई, आ गई। जाय जो म्या के खोल ले तो टिक्की का खेल ले को तो फेर कथी ले। आ तू जो छाल जा रहा जो खोल ले तो बापो के बजा लिया, दादो के बजा लिया, नानो के बजा लिया। छाल के छप छप फल जाल मो जो छाल हमर आम पीछे ले आयल छल। हमर आम छाल अखन तन छप छप। पहिले हम एलू, हम बेचलहुँ आ छाल लुत्तिच का ले आयल छल, लुत्तिच का ले छला। गलदा तऽ छोड़ा देबो छला। माय के जो आ चाहे बाप के बजबे ला जो। कचिड़वा के मजाल जे हमरा बेटा के आम छीन लेलक हन आ मारलक हन। आ सतनाना से हम भेंट कऽ दै छियै टुनकीवा के। चल तो, अरे तू चुप रह ना। उठा ठा पटक लखौ। तोरे ओते जे खिबे पिबे छ तू किया ने ओकरा छाती के बाती तोड़ देलक? चल तो मैया के मैया, हमरा बेटा के झमाल कोई गाछी में छै रे? कोई गाछी? चल। आ जे नतीजा कोई नहीं खेतै से हम करबै। आ टुनकी बा के ई मजार जे हमरा बेटा के देखता मारलक हन माय के माय कहाँ रे? अरे हमर बेटा आम बेचलक हन आ तब तू आम छिल तू आम छिल सही बचा मजा ये मजा तोरा हमरा तो बाबला बा टाटी पर वाला अहाँ चमच के बात कल कलू कथी समझ पहले बेटा से पूछ लिया ये किया हमर बेटा सब तो हमरा घर में जाके कथी खाइ केलक? अरे कथी कहलक? तोरा बाप के लागल छै आम के गाछी अहाँ के छा के लगा लाई से के बार बार बेटा के नहीं क्या एथिया पे अथी करी। चल तू मैं बेटा एली तो हमला मालबी अरे तो तोरा बाप के क्या गाछी अपना बाप के जाम के गाछी लगा देता ई 10 के गाछी छा के किया न कहै छी आम के गाछ लगा देते तो बेटा आइ तो बिछेला रे टुनकी बा से के सामने कर जी पार के हम काट लेबै हां छोड़ दे के के मैं जब हमरा सामने हमरा बेटा मारै छै त तोरा छोड़ दे तोरा बाप पर हम हम आम जा देबो कत ना एकटा आम नहि देबो एकटा आम नहि देबो सखी बा कोला छी आम के कोला किछु छी नहि देबो चल मारि देबो भक्षी मारि देबो सबटा हमरा बेटा के मार मार के आज तोरा हम मारबो के मुंह के गोपा खा देबो आइ कनि मारि के देखी ना की कहलही रे की कहलही ए कह जे बेटी हमरा मारे ला नहीं नहीं तो ओकर जब ले के जाके कह देबे चलते हम जब दादी चलिए चलते रे मैं के कहेगा बाप के कहेगा दादा के कहेगा नाना के कहेगा वैसा ललमुनिया के कोनो फरक ना आबै छै आइ हमर बेटा आम बेचला के तोरा नारा के लागल छलो जे आम तू छिल्ली रे आ मारली हमरा बेटा के रे आ बेटा के हाथ चललू हाथ चललू ये तऽ छीने नहि चली बोरा से ने बैठ ना लाल बीच चल ना चल एक बार के बेटी चाह तो दुनू मैं बेटा तलू ओ हम कह दे मैं के बजो बजो ना जगह रे टुनकी वाला बात तोला देखा तो दे हम एक बाप के ने बेटी छियै त की दोगला के चले बैठल छियो आ जो कोन नाना दादा के बोला के लाबै छै तकरा से आइ हम फरिया लेबै जो हां त देख तो अने जा पैसा ला तो कल बाद हम चला देखा दे छो नानी दादी जे बने छी नानी दादी बना देबो आइ टुनकी वाला तैने रे जे जल्दी उठा ने रे जा एते ता एतऽ से निकलि जाइके छै अरे तोरा जे ओते दूध खिबै छियौ ओते काजू किशमिश खिबै छियौ ओते खीर मखान के खिबै छियौ से तोरा शक्ति नहि छौ पेट में एक बेर मारि देलकै तऽ बियाह से अथी भऽ गेलै अरकोसा में चोट लागि गेलै दैया गे दैया ओते हम खिया पका लेकिन खैर सब बात छोड़ जल्दी उठा ले कोनो बेटवा डाही के बेटी के एते हिम्मत जे हमरा बेटा के मारला बेट खाओ की कही के ओकरा भाई के खालू के सैया डाही हमर बेटा के कोई नहीं के पछा कोई नहीं अंगना के दलबल हमर बेटा रार मसमात के बेटा के हम बीच नहीं चलिया आया मगिया लाया जाता हम के चीत दल गा रे। हम मालबो गला हमरा तू चिंता किया करे छे तोरा के तोरा पर हाथ उठल को ना ओकर ढौ हम नहीं सरकार देल तो हमरो नाम ने चोरा पट्टी वाली है नहीं सरकार देल तो गे बेट खाओ की गे बेटवा डाही के बेटी गे किया हमर बेटा के तू किया मारली गे साइड डाही गे अपना बेटा के अथी कहलकै बेटा के लोटा पर चढ़ा के चिबा देबौ गे तोरा बेटा के सलाद करबो गे तोरा बेटा के खा गे लेबो तोरा बेटा के खा देबौ हमर बेटा के तू मारबे साइड डाही जलमनवा डाही या चाल से के कहीं ने जान के गाछी लगा दे तोरा चाल बेची बाजले चाल बेची बा। चाल के कपाल फाड़ देबो दैया कटनी गे भाई के खा गे तोरा भाई के हम चिबा देबौ तोरा भाई उठा के पटक उठा के पटक एकरा मार एकरा तोरा ना हम लाश लग हमर बेटा के ये कथी ले चलो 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 भाई बा कटनी होय छै बीच से हट झगड़ा कथी ले कहै छी अहाँ सब झगड़ा हम करै छै कि साइड डाही करै छै जलमन मार डाही करै छै भाई डाही भाई खाओ कि तू करै छै कि हम करै छियौ हाय कनिया के छी आइए क्या छी आ देखी केना केला एता अथी एता अथी कहलियन जे हमर बेटा ई आम बिछै छलै आ तब बिछ ललका तब जन्मल बा डाही के बेटा टटीबा हमरा बेटा के आ चार चोरी के गाली नहि बाजू मुंह नहि गे खाली गे करू, भाई मुँह नहि डाही खाली करू। सुन ले सुन हमर बेटा पहले आबि के ई सबटा आम कहाना बिछल कै ग पूला से बिछले रंजनुआ चलिए। के जन्मल आबि हाँ, के बिछले चलिए। कहाना हमर बेटा के आम उझल देलकै हाय हाय भैया, इधर चल, इधर हमर बच्चा बला किया नाम उजल इधर गे तू कल ले लबर लबर कर छै जी पकड़ के काट लेबो गे लबर तोरा सब छोड़ देबो ने तोरा छोड़ देबो देखली है के तोरा सैया छोड़ देबो ये, ये, तोरा देखली। मशीन में जाके तोर देखली। दिखा खिला देबो बढ़िया अथी करबी तऽ बढ़िया ससारि देबो तोरा ससार के पसार देबो आइए, आइए, लाज आइए। होइ छौ लाज नहि होइ छौ लाज होइ छौ अरे चुप रहू ना ज्यादा बनने से लोग काबिल नहीं होय है का अब इएह आँय? कहथिन काका जे ई नीक काम भेलै आइ केकरो बाल बच्चा जे आम बाह, गाछी में बाह। जेतै बिछै लए घुआ के देखा ना, एकर घुआ बेटा के। जे छै से घुआ के जे देखा, गंगा घुआ के कमा के बोले। मांगल छै आ हमर बेटा कतऽ खत्ता के देखियौ हे मांगल छै कतनो कुछो कऽ लेबै तऽ धिया पुता एके जगह रहत देखा, बुझलियै देखा, अखनी मारपीट के जे यहाँ लऽ जाओ अपना घरे लेकिन साँझ में देखो फिर संगे संगे धिया पुता खेलैत नहीं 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 हमर बेटा ने संगे संगे खेलै छै हमरा एकला में गेलै ने झगड़ा आई मगिया ल हमरा दादा के चोट देखियौ देखियौ ई बेटवा डाही आबि के हमर बेटा के मारलकै ठीक बात नहीं है ई संगे डाही आ, अपने बेटा गार्जियन भऽ के जे है चेतंगर भऽ के जे धिया पुता के मारि बैठल इएह बात ई बात नहीं होय के काका चाही सुनथिन हमर बात हमर बेटा बड सैतल छै आइ तक टोला मोहल्ला में केकरो से मुंह नहीं लगबै छै एतऽ तक स्कूल चौक कतौ जाइए ट्यूशन कॉलेज कतौ जे छै झगड़ा नहि केकरो से करै छै हाँ, ओ नहि ई तऽ सैया मिठाई डाही के नहि बेटा आदमी जलमल चिकलेट डाही पियऽ। ऊपर उठा छै नेपाल अरे अरे गाली नहीं दियौ गाली कनि नहीं इएह सुनथुन तऽ जब झगड़ा भेलै धिया पुता में तऽ सब छेत्री के मारे के कोन जरूरी छै देखियौ देखियौ हाय। ई हमर आम छै तऽ हमर आम छै छोड़ै वाला ओ, हाय, बहुत अथी बाजू के छोड़ के बात कर चुप रे बेटा ये ये किया नहीं यहाँ आम सब के जगह छोड़ के जन- बात कर आम के छोड़ काका अगर फैसला करै छथिन तऽ सही उचित फैसला करथिन यानी हमर बेटा आम बिछलखिन आम दिला देथिन बस हमरा एकरा जे हमर छै बेटा कनिया। पहिले आम काम बिछलकै कनिया की करबै अब आधा आधी दुनू आधी आम बाँटि लिअ एकर साई के लगल है एकर बाप के लगल एकर जे ससुर तोरा के एकरा लगल साइक लगायल छै तोर भतार के लगल यरवा के लगल हो गया गे तोरा तऽ उपयार छेबे नहि करो देखियौ एना करबै तऽ फेर झगड़ा नहि छूटे वाला है आब रहै के लेल जे छै रे चका खबा तोरा ओहिमे कतऽ आम देबा काका फैसला करती छोड़े जा है कतऽ रहल छी फैसला सुनै छै हाँ कहाँ तऽ करथिन करथिन सुनै छै कहाँ हाँ तऽ करथिन हाँ चलथिन बैठथिन हमरा फैसला रे कऽ आम देथिन। के महीना है आँय अब इहो बेचारा धिया पुता है का उहो धिया पुता है बिछलकै तऽ संगे संगे दुनू आदमी जे है आधा आधी बंटवारा कऽ लिअ आधा एकरा दऽ दियौ आ आधा यहाँ लऽ लू तऽ ठीक छै कहियो उझले कोटी के जाति में बिचलिया कहियो ढेरा आधा जते तोरा होत हमरो है देखियो तू धिया पुता छै इहो धिया पुता है तऽ फेर झगड़ा करबा ले चल ले ले चला जा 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 देखियौ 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 गे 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 भाई डाई के बेटी गे बुझियौ सब सुधरि जेतै लेकिन धिया पुता नहि सुधरे वाला है आ गार्जियो ने दुनू तेहने है का आँय तखनी से समझा रहलियै तऽ बातके समझे नहि रहलै हन बुझियौ सस्काय बाबू आँय आइयो कतनो कुछो भऽ जेतै लेकिन धिया पुताके झगड़ा झाँटी छूटै है अखनी अहाँ समझा बुझा कऽ लऽ जाउ खींच कऽ घर लेकिन शाममे देखबै दुनू संगे संगे खेलत तऽ कखनो धिया पुताके बात से गार्जियनके झगड़ा झाँटी नहि करैके चाही आ ओ गार्जियन देखलियै हाथ छोड़ि देलकै बच्चा पर एना नहि हेबाक चाही बच्चाके समझाबी बुझाबी आ तकर बाद लऽ जाइ ई नहि कि लड़े लागी ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे काज ओ केलखुन हन गार्जियन तेहन काज अपने सब नहि करब जे बच्चाके बात लऽ कऽ लड़ब।